एखन हमरा संग उपस्थित छै दिल्ली के बुराड़ी विधानसभा क्षेत्रसँ आम आदमी पार्टीके विधायक, एकटा समग्र मैथिल जे एकटा विद्यार्थीके रूपमे दिल्लीमे जे छै से अपन करियर शुरू केला आओर ओकरा बाद जे छै से आंदोलन, आंदोलनके बाद जे छै से फेर राजनीति, राजनीतिसँ एखन जे वर्तमान आम आदमी पार्टीके दिल्लीमे सरकार छै ओहिमे एकटा प्रमुख चेहरा, मुख्यमंत्री तक जे छै से हिनकर बढ़िआँ पकड़ छनि। तऽ ओहने एकटा व्यक्तित्व मिथिला मैथिली के सपूत संजीव झा हमरा सभक संग छथि। संजीव भाई, बहुत बहुत स्वागत छै अहाँके मिथिला मिरर। बहुत बहुत धन्यवाद। चूँकि अहाँ एहिठुनका विधायक छी, दोसर बेर अहाँके जे छै से क्षेत्रक जनता जे छै से जीतेलक है, तऽ अखन तक जे छै से की केना कार्यकलाप रहलै क्षेत्रमे अहाँके? देखियौ, जीतेबे नहि केलक है, रादर पूरा दिल्लीमे सबसँ बेसी मतसँ जीतेलक है। तऽ पहिल बेर विधायक रही, एक सालके एक साल रहलहुँ, 49 दिनके सरकार रही, ओकर बाद दोसर बेर चुनाव लड़लहुँ। तऽ पहिल बेरक बातचीत आओर व्यवहारक बाद भऽ सकैए ई मत भेल हैत। लेकिन देखियौ, बुराड़ी समस्यासँ भरल छै, चूँकि एतऽ अनाधिकृत कॉलोनी बेसी छै आओर 60% लोग बिहार आओर यूपीसँ छै जे माइग्रेट भऽ कऽ एतऽ आयल छै। तऽ अनऑथराइज कॉलोनीमे कहुना कऽ घर बना कऽ रहि रहल छै। तऽ बड्ड समस्या छै, नलीके समस्या छै, गलीके समस्या छै, सड़कक समस्या छै छलैए, इसकुलके समस्या छलैए, अस्पतालके समस्या छलैए। लेकिन हम ई 1.5 सालके टेन्योरमे लगभग बुरारीके जतेक कॉलोनी छै सब कॉलोनीमे पानिके पाइपलाइन हमसब बिछा देलहुँ। 70% कॉलोनीके मे गली आओर नालीके समस्या खतम भऽ गेलै। हॉस्पिटल एतऽ 800 बेडके अप्रैल तक बनिकऽ तैयार भऽ जायत। मोहल्ला क्लिनिक बनेलहुँ हेँ। बाँकी जे सरकारके इसकुल, एतऽ हमसब 200 कमरा बना लेने छी, इसकुल विलेज बना रहल छी। 3टा पार्क बनेलहुँ हेँ। पूर्वाञ्चली लए छठि घाट एकटा बनेलहुँ हेँ, एहिबेर 3टा छठि घाट बना रहल छी। तऽ जे 1.5 सालमे हमसब कोशिश केलहुँ हेँ कि जे उम्मीद जनता हमरा देखलक, उम्मीद पर हम खरा उतरी। ठीक छै। चूँकि अहाँ सरकारमे छी आ सरकारमे छी तऽ अहाँसँ कटगर सवाल जे छै से पुछले जायत। अहाँके जे चेहरा अइ ओ चेहरा कने बेसी देखाइ छै, पार्टीके अहाँ डिफेंड करै छियै विभिन्न फोरमपर, तऽ अहाँ लोकके ई कथन छै जे संजीव जी जे छै से एकटा फोन नहि उठाबै छथि, या फेर कतहु ने कतहु संजीव जी जे छै से आब मैथिल नहि भऽ कऽ संजीव जी एकटा राजनेता भऽ गेल छथि, ओ मैथिल समाजके जे छै से एकटा मैथिलके बच्चा भऽ कऽ नहि, एकटा राजनेता जेना ट्रीट करै छथिन। कतेक सत्यता अइ अहाँके एहि सवालमे? देखियौ, जेना अहाँ पहिने कहलहुँ कि हँ, चूँकि पार्टीमे कई सारा जिम्मेदारी अछि, विधायकके सङ्गे सङ्गे एतौ हम पूर्वाञ्चलके संरक्षक छी, बिहार झारखण्डके प्रभारी छी आओर कई सारा जिम्मेदारी, सरकारमे कई सारा जिम्मेदारी अछि। हँ, तऽ बिल्कुल सच बात छै, सम्भव नहि होइ छै कि सभक फोनके जवाब दऽ पाबी, लेकिन एकटा मैकेनिज्म बना कऽ कोर्डिनेशन भऽ पाबै, ओकर हम पूरा एक तन्त्र बनेने छी। दोसर बात कि इहो सच छै कि हम विधायक छी आओर बुरारीके विधायक छी। बुरारीमे मिथिलाञ्चलोके लोक छथिन, बिहारोके लोक छै, यूपीओके लोक छै, उत्तराञ्चलोके लोक छै, गाँवोके लोक छै, सब सोसाइटीके लोक छै, सबक विधायक छियै हम। लेकिन मिथिलाञ्चलके हुअके नाते मिथिला हमसब मिथिलाञ्चलवासी हमसब परिवार जकाँ अपना आपके बुझै छियै, तऽ कनि आपसमे लगाव आओर आपकता बेसी अइ। आओर जहन अहाँ विधायक छियै तऽ नेता तऽ छियै, अहाँ लोकके लीड तऽ करै छियै, तऽ एहिमे कोनो गलत बात नहि छै। राजनेता भेनाइ कोनो खराब बात नहि छै। हँ, राजनेता भऽ कऽ सही ठीकसँ लोकक उम्मीदपर खरा उतरऽके कोशिश करी, ओ हम कोशिश कऽ रहल छी। अहाँ सब पर आरोप लगैए जे अहाँ सब मुद्दाके हाईजैक करै छियै। अखन पंजाबमे चुनाव छै तऽ अहाँके मुख्यमंत्रीके जे छै से पंजाबी प्राथमिक स्तर पर पंजाबी शिक्षा या पंजाबी शिक्षकके सैलरी बढ़ेनाइ तऽ देखै छनि, लेकिन मैथिली आठम अनुसूचीके भाषा छै आओर ओहि भाषाके अहाँ जे छै, चूँकि अहाँ सरकारमे छी, अहाँ लग सब चीज अइ, तऽ अहाँ दिल्लीके जे एम सी डी इसकुल छै या जे इसकुल अहाँके अन्दरमे अइ ओहिमे किए नहि अहाँसब मैथिली पाठ्यक्रमके शामिल करबा रहल छियै? ओहिमे अगर अहाँके सर्वेके काज हैत या ओहिमे मीडियासँ, मैथिली मीडियासँ जे काज हेतै ओहिके लेल हमरा सब तैयार छी, लेकिन एहि मतलब 2 साल हुअ जा रहल अइ आब अहाँ सबके, अखन तक ई पहल जे छै संजीव जी किए नहि केलनि? ई व्यक्तिगत हमर सवाल अइ। देखियौ, 2टा बात छै। पहिल बात ठीक छै, पंजाबी सेहो अष्टम सूचीमे छै तऽ पंजाबियोके लेल काज हेबाक चाही, लेकिन मैथिली भाषाके लेल सेहो काज हेबाक चाही। पहिल बात कि अखन तक हम 1.5 सालके सरकारमे मैथिलीके लेल की केलहुँ हेँ, आओर पिछला 20 सालसँ दिल्लीमे सरकार छै, ओहिसँ पहिले मेट्रोपॉलिटन छलैए, तऽ की भेलैए? देखियौ, आइ तक मैथिलीके नामपर अकादमी छै पर मैथिलीके सङ्गे न्याय नहि भेटै छलैए। आइ हम मैथिलीके आओर भोजपुरीके फण्डके इक्वल डिस्ट्रीब्यूशन करेलहुँ। लगभग पहिले मैथिलीके प्रोग्राम, सरकारके प्रोग्राम बन्द ऑडिटोरियममे होइ छलैए। लगभग 27 जगहपर, जेनाकि अहाँके द्वारकामे प्रोग्राम भेलै, जतऽ जतऽ मैथिलके, नागलोइमे प्रोग्राम भेलै, जतऽ जतऽ मैथिल छथि ओतऽ मैथिलके बीचमे प्रोग्राम कयल गेलै। रहलै मैथिली भाषाके स्कूल्समे शुरू कयल जाय, बिल्कुल शुरू कयल जाय। एक दूटा टेक्निकल प्रॉब्लम रहै रादर। आओर दोसर उलटि कऽ हम पूछी तऽ आइ तक एकोटा संगठनसँ हमरा एहि लए प्रपोजलो नहि आयल हँ। लेकिन हम ई नहि कहै छी कि अहाँ प्रपोजल देब तखने हम काज करब। ई हमर जिम्मेदारी बीइंग अ मैथिल कि मैथिली भाषाके प्राथमिक शिक्षामे लायल जाय। लेकिन मैथिली भाषा ऑप्ट करऽवला बच्चाके संख्या कनि कम छै, तऽ मीडिया, हमसभ पत्रकारिता जगतमे छी आओर सामाजिक फोरममे आओर जे बाँकी साथी छथि, हुनका एहिपर काज करऽके चाही कि मैथिली भाषा बच्चा ऑप्ट करै, ताहि लए कोशिश करऽके चाही। अहाँसभ कोशिश करू। बिल्कुल हम दिन प्रयास करब, लेकिन हम वादा करै छी कि 5 सालमे हम मैथिली भाषाके शिक्षामे। संजीव भाई, छठिमे जे छै से छठि चूँकि राजनीतिक विषय भऽ गेल छै, हर पार्टी एकरा उठेतै, चाहे ललित रहथि, संजीव रहथि या हमसब नहि रही, तैयो ई एकटा बहुत बड़का विषय बनि गेल छै। लेकिन चूँकि अहाँ एहिठामसँ छी आ सामा चकेबा जे छै से अपन सबके एकटा ट्रेडिशनल पहचान छै, तऽ हम चाहब जे इहो बेर हम कोशिश केलहुँ लेकिन नहि भऽ सकलै, अहाँ सभक व्यस्तता छलै, तऽ अगिला जे साल छै तऽ अगिला सालमे संजीव भाई, ऋतुराज जी या फेर एहन एहन लोक जे छथि जे मिथिला मैथिलीसँ जुड़ल लोक छथि, तऽ ओ किया नहि जे छै से एहिठाम सामा चकेबा कोनो बड़ बड़का जे छै खर्चाके चीज नहि छै, तऽ किया नहि 2, 4, 10 ठाम जे छै से अगिला बेर सामा चकेबाके सेहो आयोजन होइ? देखियौ, दूटा बात छै। पहिल बात कि छठि पूजा पूर्वाञ्चलके पहचान छै। छठि पूजा दिल्लीमे जहियासँ लोक आबि रहल छै तहियासँ कऽ रहल छथि। आइ तक दिल्लीमे छठि पूजा केवल 60टा घाटपर होइ छलैए, ओकरा आइ हम बढ़ाकऽ 300 किछु घाटपर कऽ देलियै। ओकर बाद अहाँके पूरा दिल्लीमे मुख्यमंत्री घोषणा केलखिन कि दिल्लीमे छठि घाटके पक्का कऽ देबै। पहिल बेर एना लागल कि दिल्लीमे छठि पूजा भक्तिके सङ्ग सङ्ग शक्तियो प्रदर्शनके मौका छै, पूर्वाञ्चली देखाइ छै। हमराके मतलब कि छठि पूजापर काज हेबाक चाही। राजनीति पहिलोसँ, नेता पहिलोसँ छलथि हेँ, पर ओ पूर्वाञ्चलीके ओ पावर, एम्पावर्ड नहि फील करै छै, एम्पावर्ड फील करै। लेकिन रहलै बात अपन सबके संस्कृति आओर भाषा, पर्व त्यौहार समृद्धि हेबाक चाही, बिल्कुल हेबाक चाही। हम तऽ कई मंचसँ कहलहुँ हँ कि सामा चकेबा होइ, डोमकच होइ, जाट जटिन होइ, ई सब के रादर कतहु सांस्कृतिक प्रोग्राम होइ तऽ ओहूमे आओर सरकारो आयोजन करय एकर। आ 7टा प्रोग्राम केलहुँ हँ हमसब, जाहिमे हमसब डोमकछके, जाट जटिनके इंट्रोड्यूस करैके कोशिश केलियै। हम बिल्कुल इतफाक रखै छी अहाँके बातसँ कि सामा चकेबा एकटा खेल छलै, सामा चकेबा हेबाक चाही, बिल्कुल हेबाक चाही सामा चकेबा। आब अखनेसँ नहि, जखन जखन प्रोग्राम हेतै हम कोशिश करब मैथिली भोजपुरी अकादमीके प्रोग्राममे सामा चकेबाके इंट्रोड्यूस कयल जाय। आओर जहन ई मनायल, जहन पर्व मनाबऽके बात होइ छै तऽ ई मैथिली भोजपुरी अकादमी एकर जिम्मेदारी लिअ कि अलग अलग जगह पर सांस्कृतिक प्रोग्रामके जरिए एकरा करायल जाय। बिल्कुल इतफाक रहै छै, बिल्कुल कोशिश करब। संजीव भाई, अहाँसँ सङ्गे हम बैसब एकटा सम्पूर्ण साक्षात्कारमे। चूँकि आवाजसँ अहूँ डिस्टर्ब भऽ रहल छी, हमहूँ डिस्टर्ब भऽ रहल छी, तऽ मिथिला मिररसँ बात करबाक लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। ई छला है संजीव झा, दिल्लीके बुराड़ीसँ आम आदमी पार्टीके विधायक। चूँकि अपने कहबे केलहुँ हँ जे आवाजसँ कने हमरा सब डिस्टर्ब भऽ रहल छी, तऽ अखन जे छै संक्षेपमे मिथिला मैथिलीसँ जुड़ल आओर क्षेत्रके समस्यासँ जुड़ल विभिन्न विषय पर ओ अपन जे छै से स्पष्टता, निर्भीकताके संग जे छै से अपन मत रखला। आगाँ जहन हिनका संगे हमसब कोनो बढ़िआँ एकटा सम्पूर्ण साक्षात्कारमे बैसब, ताहिके बाद जे छै से हमसब आओर विभिन्न विषय पर जे छै हिनकासँ बात करब। ता धरि कैमरा सहयोगी रविके संग हम ललित नारायण झा अपने लोकसँ विदा लै छी। नमस्कार।